नमस्कार मित्र सब, केहन छियै अहाँ सब? आशा अछि जे अहाँ सब गोटे नीक होइब। जँ अहाँ सब हमर चैनल पी के सर मैथिली पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब आओर शेयर जरूर करू, जाहिसँ अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटै। आजुक वीडियो अछि एम ए मैथिली थर्ड सेमेस्टर के प्रीवियस ईयर के क्वेश्चन अछि आओर अहाँ सब इएह क्वेश्चन के अकॉर्डिंग अहाँ सब तैयारी करू। इएह क्वेश्चन के हिसाब से अहाँ सब तैयारी करू। आओर हम सबटा प्रीवियस ईयर के क्वेश्चन अपलोड कऽ दै छी एम ए थर्ड सेमेस्टर के, आओर एहि पर जे छै से हम ऑब्जेक्टिव पर वीडियो सेहो बनाके हम अपलोड कऽ दै छी। ई अहाँके भऽ गेल थर्ड सेमेस्टर, अहाँके सी सी 10 से स्टार्ट होइ छै, जाहिमे प्रीवियस ईयर 20-22 के अहाँके जे छै से अहाँके क्वेश्चन छै, 20-22 सेशनके क्वेश्चन छै थर्ड सेमेस्टरके, आओर 70 नम्बरके अहाँके एग्जाम होइ छै। 70 नम्बरमे अहाँके लघु उत्तरीय, दीर्घ उत्तरीय आओर ऑब्जेक्टिव रहै छै। एतऽ देखियौ, अहाँ सब उत्तर जे छै से तिरहुता अथवा देवनागरीमे लिख सकै छी। पहिल क्वेश्चन भऽ गेल ऑब्जेक्टिव, जे 10टा रहत, 10 दूनी 20, यानी 2 नम्बरके प्रत्येक क्वेश्चन रहत। एकरा अहाँ सब नीक जकाँ बना लै छियै तऽ 20 नम्बर अहाँके भेट जायत। पहिल क्वेश्चन भऽ गेल निम्नलिखित प्रश्नक उत्तर दिया। क्वेश्चन नंबर क भऽ गेल कृष्ण जन्म कोन विधाके रचना थिक, तऽ महाकाव्य चारिम भऽ जायत। ख भऽ गेल कृष्ण जन्ममे कतेक अध्याय अछि, तऽ अहाँके 18 भऽ जायत, ऑप्शन नंबर 3 भऽ जायत। ग देखियौ कृष्ण जन्मक रचनाकार के छथि, तऽ मनबोध भऽ जायत। घ भऽ गेल बद्रीनाथ झाके रचना अछि, तऽ एकावली परिणय भऽ जायत, ऑप्शन नंबर 2 भऽ जायत। यहाँ भऽ गेल एकावली परिणयके कतेक सर्ग पाठ्यक्रममे पढ़बाक अछि, तऽ अहाँके पाठ्यक्रममे कतेक सर्ग पढ़बाक छै, तऽ देखियौ एकावली परिणय जे छै से अहाँके 15 सर्गमे अछि, आओर ई अहाँके पढ़बाक छै मात्र अहाँके सिलेबसमे 1 से लऽ के 9 धरि तक अहाँके जे छै से एकर सर्ग पढ़बाक छै, तऽ ताहि लऽ कऽ ऑप्शन नंबर अहाँके 9 भऽ जायत। अहाँ सब सिलेबसोमे देखबै 1 से 9 तक देने अछि। च भऽ गेल चाणक्य महाकाव्य रचनाकार छथि, तऽ दीनानाथ पाठक बंधु भऽ जायत, ऑप्शन नंबर 1 भऽ गेल। 6 देखियौ चाणक्य महाकाव्य कतेक सर्गमे विभक्त अछि, तऽ ई अहाँके 11 सर्गमे भऽ जायत, ऑप्शन नंबर 2 भऽ जायत। ज भऽ गेल पतन कोन विधाके रचना अछि, तऽ ई ऑप्शन नंबर 2 भऽ जायत खंडकाव्य। झ देखियौ उपेंद्र नाथ झा व्यासक रचना अछि, तऽ अहाँके पतन भऽ जायत, ऑप्शन नंबर 2। वहाँ देखियौ उत्तराके रचनाकार छथि, तऽ उत्तराके रचनाकार अहाँके सुरेंद्र झा सुमन भऽ गेल। ओहिके बाद देखियौ ई अहाँके क्वेश्चन नंबर 2 भऽ गेल। देखियौ निम्नलिखितसँ कोनो 4 प्रश्नक उत्तर दियौ, तऽ देखियौ एहिमे अहाँके जे छै से 5टा क्वेश्चन पूछै छै, जाहिमे अहाँके 4टाके उत्तर देबाक छै, आओर प्रत्येक क्वेश्चन जे छै से अहाँके 5 नम्बरके रहत, आ पाँचोके 20 नम्बर, यानी अहाँके 20 नम्बर भेटत। तऽ एहिमे देखियौ क्वेश्चन भऽ गेल कृष्ण जन्मक विषय वस्तु पर प्रकाश दिया। ख भऽ गेल उत्तराके विशेषताक विवेचन करू। ग भऽ गेल एकावली परिणय महाकाव्यक कथानक पर प्रकाश दिया। घ भऽ गेल चाणक्य महाकाव्य विषय वस्तु पर प्रकाश दिया। यहाँ भऽ गेल पतन खंड का विषय वस्तु पर प्रकाश दिया। देखियौ एहि पर भऽ सकै अछि तऽ हम अहाँके वीडियो भी अपलोड कऽ देब, आ सब्जेक्टिव पर जे छै से किछु वी वी आई पर जे छै से हम क्वेश्चन आंसर पर जे छै से वीडियो अपलोड कऽ देब। तेसर देखियौ एहिमे जे छै से 3टा प्रश्न पूछत, आ प्रत्येक प्रश्न अहाँके जे छै से 10 नम्बरके रहत, 10 तिया 30 नम्बर अहाँके भेटत, जाहिमे 4टा क्वेश्चन देने रहत, मात्र अहाँके 3टा बनेबाक अछि। तऽ इएहके अकॉर्डिंग अहाँ सब जे छै से तैयारी कऽ लिअ। कऽ देखियौ मनबोधक कृष्ण जन्म मैथिली साहित्यके नव दिशा देलक, एहि कथनक विवेचन करू। ख भऽ गेल महाकविक रूपमे कवीश्वर बद्रीनाथ झाके परिचय दिअ। ग भऽ गेल चाणक्य महाकाव्यक भाषा शैली पर प्रकाश दिअ। घ भऽ गेल उपेंद्र नाथ झा व्यास क काव्य प्रतिभा पर प्रकाश दिअ। या भऽ गेल सुमन जी के काव्य वैशिष्ट्य पर प्रकाश दियौ, यानी विशेषता पर प्रकाश दियौ। तऽ अहाँके आजुक वीडियो समाप्त भेल। एहि वीडियो पर सी सी 10 पर जे छै से हम वी वी आई ऑब्जेक्टिव अपलोड कऽ दै छी। वएहसँ अहाँ सबके 10टा क्वेश्चन निश्चित भेटत। आगू अहाँके पढ़बाक जरूरत नहि छै। धन्यवाद।